सब तऽ जाति ला छियै ने। अहाँ कहबै जात गोर जात तऽ गोर जात बै, देह जात तऽ देह जात बै, हाथ जे जात कहबै हाँ, से जे करबै। कहबै से करबै। हमरा सबके तऽ अहाँके कथी पैसा से मतलब आय सरकार से मिलबे हाँ, करे है। अपना सब तऽ बियाह कैली ओहि ना ई विश्व के सबसे छोट आदमी ना। हाँ। आ एकरा सरकार महीने महीना पैसा दे, नामो चली है। नामो चली है। तऽ जे हम कनी बियाह कऽ लै छी। खाली गपे करू तू दुनू के? नहीं नहीं नहीं, काम करै छी। जतबो तऽ करै छी। कहले कथी? कथी? आइ मांस खाय के मन करे। मांस खाय के मन करे हाँ। है? ला हाँ, दियौ। तऽ ला देबै के पैसा दियौ ना तऽ। पर्स में पैसा। पर्स में? हाँ। कहते पर्स में से 1000 ही निकाल लेबे, अपनो सबको काजर बिंदी सब ले लेबे की? हमरो सबके 1000 रुपए चाहिए, हम सब ल लिए। आ ओहि दिना पैसा देने छलौ 1000 रुपया। तऽ उ तऽ उठि गेलै ना। आ ई सब जा। हाँ, उ तऽ उठि गेलै ना। तऽ पैसा रहै थोड़ी उठ जाए, हम कामे सब न उठलै एते ने। स्टैंडर्ड छियै, कोनो अहाँ के घर वाली छी, मिस्टर पिपही के घर वाली। वही सब। अहीं के लागी तते चीज करै छी। तब तऽ का कतू लेलियै घर में से सटि गेलै? ई मेकअप के सामान सब ले लिए, मोबाइल में रिचार्ज कलिए, बैलेंस भरलिए। एते काम तऽ भेलै। केकरा जे गप करै छी से? का ककरो दरे माय दरे के तऽ मोबाइल में रिचार्ज केला करै छी? मोबाइल में रिचार्ज नहीं करबे तऽ कभी हमर बाप घर से लेबै। हम रहै छी घरे तऽ तू बाहर जा के केकरा गप करै छी? माय दरे करै छियै। पिताई छी केना होते? खाली के मोबाइल में रिचार्ज भरै छी। रिचार्ज मोबाइल में भरे ला ई कथी? से तऽ कही ना, छोटकी के बात तऽ बड़ मानै छै, हमरा तऽ धैले थप्पड़ मारै छियै। ओते ले एको मारै छी। धन्य सब सही। भेलै ने? हाँ। माया करबै तऽ दुनू के हाँ। करू, पिट पिटबै तऽ दुनू के पिटू। हाँ। आ पैसा देबै तऽ दुनू के दियौ, आ नहीं देबै तऽ दुनू के नहीं दियौ। के पिए भैया, भैया छा हो गदैया गदैया गे, लोक के नमहर रहे तऽ बियाह नहीं होई, आ एकरा छोटे है तऽ हमरा भैया के दू दू गो बियाह भेलै, आ घर छोड़ कऽ कतौ नहीं जाइ है, घरे में नुकायल रहै है। हो पिपही भैया छा हो, हो पिपही गदैया के कथी करी घर में ओते कार सगे गे? रुक तऽ कनिका देखिए दुनू मौगी केना करी है, एकरा खाय ला दै है कि नहीं दै है। दू दू गो तऽ बियाह भेल है। है एगो हम छियै बड़हन झटाके एतेटा के भऽ गेलियै, लुङ्गी पेहनाइ छोड़ि देलियै। कहलियै पैंट पेहन लै छियै तऽ कनिका लड़की उड़की कनि प्रपोज करतै, कोइ न करी। केस बड़का भऽ गेलै, अहाँके हीरो लगै छी अहाँ यौ। हे आब तऽ हीरो कथी, तऽ सलमाने खान जैसन लगै छै। ई हमही काटि देली ने ओहि दिन। ए अहीं काटि देली? आ कलर कऽ देलियै, आ देखो ने कते निमन लगै है। नारियल के गाछी नहीं लगी। गदैया गदैया गे, भगवान दू रंग के है। एक गोरा के छोट के दू दू गो घर बारी, आ धकर सन के मर्दबा के एको गो घर बारी नहि। देखै छी तऽ मन करैया देखते रही कते चिकन है। उ उ हाथ बढ़िया से दबाउ ने, बढ़िया से हाथ। बढ़िया से दबाबै छी दीदी? हम माथा दबाबै छी। आराम बुझाइए? हाँ। भैया हौ पीपी भैया। तऽ तू एक कथी कैला एली ला? आ तोरे खोजऽ ला कहलियै कनिका जाइ छी भैया के घरे। कथी भेलौ से? कथी होती, भगवान जे नसीब में लिख दे जे कोन छोड़िए भौजी आय। कथी भेलै से? हैं? कथी भेलै? नहीं। कोइ मरि उरि गेलै की? नहीं, कहाँ कोई मरलै है। तऽ भैया के देखै छियै सुख, हमरा बड़े खुशी लगै, बड़े सुख छ भैया तोरा। हाँ। दू दू गो राम लक्ष्मण सन के लोग के भाई हुई है, आ तोरा दू गो राम लक्ष्मण सन के घर वाली छौ। तऽ उ सब छोड़, कोन काम से लिखा? काम तऽ कुछो नहि छलै, कहले बेरिया मे नहि मन लगै छलै, कहले कनिका जाइ छी भैया घरे, दू दू गो भौजी है, कनि गप सप करबै, मजाक हंसी मजाक। मौगिया जेना कथी हंसी मजाक करतै? है तो एना कैला करै छह? मौगिया छी तऽ कथी हम दूर गेल छी? आब हम लुङ्गी पेहनाइ सेहो छोड़ि देलियै आ पैंट पेहनै छी। कथी कोन तरीकासँ तोरा हम मौगिया बुझाइ छियौ? हैं, ई गमछा तऽ ओहिना मुँह कानके पसीना आबि जाइए तऽ पोछऽ लागी धऽ लै छी तऽ देह पर। गमछा रखे एके गो खाना पकिन ओ साइड से रखे। तऽ ला ने तऽ एके गो पर सब पटियाला ओढ़नी रखै छियै, लू ने। ताहि दुआरे तऽ सब दिन से मुगियावा कहिते रहियो। आ ओना नहि कह, बुझला? तोरा हम तारीफ पर तारीफ करै छियै। देखी भौजी, तारीफ पर तारीफ कहै करै छी। तारीफ तऽ ओना हमहूँ सब करै छी। हाँ। आ हम सब करबे करै छी, अहाँ केना तारीफ करै छी? वही दुआरे कहै छियै। पैसा देखी। चाहिए अहूँके? नहि, पैसा कोर नहीं चाही, बड़ धन संपत्ति है हमरा, बड़े धन संपत्ति है। कथी लिया एलियै? कुछ लियला नहि भौजी, की कहू, अहाँ सुनके देखै छियै दुर्गा दुर्गा सनके तऽ मन होइत रहैया कथी हमरो जे बियाह भेल रहितै त आइ हमहूँ रहितियै घरमे कते चिकन बैठल देखै छियै भैयाके देखै छियै मालिश करबै। ई बॉडी हम ही सब मालिश क क के बनेने छी, कनी एना वाला देखा दू ना। देखै छियै ई गले ई सब। गले यार, ई सब हमही सब बनेने सिक्स छी। पैक बनेने छै। एगो बात है, रास्ता पर जे कहियो देखै छियै भैयाके तऽ हमरा लाज भऽ जाइत रहैए। कैले? लाज कैले? लाज एहि दुआरे भऽ जाइत रहैए, छोट है भैया आ पहलवान जकाँ जे बाँहि देखै छियै तऽ मरद जकाँ बुझाइत रहै, हमरा बड़ लाज भऽ जाइत रहै। तऽ मरदे है ना, तऽ कोनो ओहिमे लाज वाला कोन बात है? तऽ कहलियै भौजी कथी कथी बतियैये हौ? तऽ कथी बतियै तऽ बतियो ना, हमरा कथी कहै छियै? तो अच्छा से हमरा बड़ लाज होइए। कथी तहन बतियौ किया? ना? नहीं नहीं नहीं, तहूँ बैठा ना, कोना खराब बात, हम एहन मोहन आदमी नहीं छी भैया। हम तऽ सब गोरा नवकनिया के घर में जाकऽ बतिया लै छियै तऽ ओकर सास ससुर कुछो नहि कहै। कथी बात करे के कहू ना। कहलियै भौजी अहाँ तऽ दू दू गो देखरेख करऽ वाला छियै पीपी के, आ हमरा देखियौ पीपी एते टाटा 4 गो जोड़तै तब हम एगो इहेबै, आ से हमरा एको गोरा देखरेख करऽ वाला नहीं हो गया भौजी। यौ तो ओहि के लागी चाइल होबाक चाही, व्यवहार होबाक चाही। ई पैसा छोटे है होबाक ना, चाही। ई छोटे है तऽ कथी भऽ गेलै? एकरा सरकार से पैसा मिलै है, ई दुनिया के सबसे छोट आदमी है ना। ये भैया का दैया तब अहाँ सबके नहीं बुझल है। बाक नामो चलै छै एकर। हैं, हमरो नाम चलै है। कतऽ? हमरा कहै है सब जे कहाँ ने बालू हम जाइ छियै नाचऽ ला कि ना, कहै तो जे आशीर्वाद दै छी तऽ बढ़िआँ होइ, हम आशीर्वाद दै छियै तऽ जोरे जोरा होइ है, तऽ सरकार तरफ से हमरो सब चीज सुविधा है। हाँ घरे घरे जाइ छै आशीर्वाद दिअ के लागी। हाँ तऽ तो ओहन हमरा सबके नीक नहि लागै है। हम सब हमरा एहने सबके ठीक तऽ छी। एहने ठीक है। या भौजी हो भैया मनमे दुख नहि करिया, मजाक करै छी। हे अहाँके एकरा से नीमन छियै हम, छियै कि ना छियै? कनिका आ भीतरी नैन से कनिका देखियौ आत्मा से, आत्मा के हम बड़ा शुद्ध आदमी छी, बुझली भौजी? हे एको गोरा जे हमरा जर बियाह कऽ के चलि जैती भैया के तऽ ये एगो तऽ है। तोहरे बियाह कऽ के जेतै? गे दैया गे दैया गे। पागल भऽ गेल छियै। बियाह कऽ लाल छली घरमे। हमरा सबके घर में आके हमरा सबके लऽ जाय के कोशिश कर देख गे केहन दैया गे आदमी है। दैया गे। गे बड़े दुख होइ छौ गे। हे पागल छियै ना, गे, गे, गे। दिमाग नहीं है आय? कथी के दुख है? एक तो हमरे घर में आके यहाँ बात करे छियै लऽ जाय के, दिमाग हम नहीं। कहाँ कुछ कोनो खराब बात कहलियै भैया, तो इनका समझा दऽ। तो कते निमन अहाँ बात हम कहली से। तऽ हम तऽ इएह बात कहलियै कि ना दू दू गो के खाय पीबऽ में बड़े जोरा पड़ै छौ, आ एगो के जे हमरा भऽ जतै तब तोरा हल्का भऽ जेतौ। एगो छोटकी के तऽ तू सम्हार ने, जेठकिए के लऽ ला तू तऽ जेठकी। हमरे कतू ओते खर्चा नहि तऽ तू असले छु लगला। से से है तब ना जोड़ी है। गे माय गे माय गे, अब तऽ हमरा कोन पहिले मुँह ही से फटेले दुख पड़ल है, आ दोसर मारे ही तऽ यारो टनकऽ लगै। आइयो कखन मारली अहाँ के से टनके मन बता गे दैया गे दैया गे दैया गे माय गे माय गे। पीट मार पीट ना। गे सब जगह मार लेकिन वही जगह नहीं मार गए। गे दैया गे दैया। जे मारली तो ओना कहऽ लगऽ। गे एक दिन जाइत रहिए घूमला पर सुखी ना बुझले, तऽ एगो जे पिंगला के बहू से कहलकै ये लड्डुआ ये लड्डुआ लॉकडाउन में सब दोकान दौरी बंद है, बोलू हम मोमो बनबै छी मोमो खा लू। हम कहलियै ठीक है ला खाइ छी। गधिया के भरि थारी देलकौ, से खेलियो खाइ में बड़ सदगर लगलो, आ तते करू कयने रहै तते करू कयने रहै, जाइ 2 दिन से टॉयलेट जाइ छी तऽ ओहने मोमो सन के दर्द करैया। गे my free के चीज खेबै तऽ ओने होतै। हाँ तब अथी नहीं रहतै साहस, आ खाइते रहबै खाइते रहबै तऽ तेहने ने हेतै। भरि थरिया खा लेलो। ओही दुआरे कहै छी सब तेर मारबे मार लेकिन ओहि जग नहीं मार। गे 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 my. निकाल निकाल ले गे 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 गे। निकाल ओए। ये तो गे गे ओना कहले दऽ तमाशा देली देखै छलियै। हाँ बाजै निकाल घर से। जाइ छी। तऽ निकाल के जाइ छी कतौ। हौ सुन ना कथी? तू ही कनिका बात मिलाब ना। बात मिलाबऽ नहीं। के भैया रिश्ता हमरा में गेल छियै। भैया हमरा मन सच्चा है, बड़ प्रेम करै छै भैया के, भैयो हमरा करी। तऽ भैया जोड़े शादी करबै? नहीं कहलियै 2 गो घर वाली है, एगो दुनू गोरा मेल पाँच करू। कोन हम मुँह से कोनो ई चीज देश कहू तऽ? एना करू ना, एना करू ना, अहाँ के 2 गो हाथ है एगो काट के दऽ दू मेल पाँच करू, 2 टा आँख है एकटा दऽ दू मेल पाँच करू, किए भऽ जेतै भऽ बराबर। जेतै। काटू हाथ अहाँ के घर वाली मिल जेतै। गे दैया गे ओ भैया ओ भैया भैया ओ भैया भैया गे माय गे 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 काट दे तो के गे चले सके अरे मेल मेल पाँच करू, अरे मेल पाँच कर बियाह कर कहले तो तोरा छने की गेल जी ये बाजी के देख। बियाह हाथ से सस्ता चीज पाँच है। करते आयो केहन केहन आदमी अहाँ के संगी साथी रहे यौ। हाँ, पड़ोस के आदमी है। पड़ोस के आदमी। ओ भैया, तो क्या ले लिया? ओ हम बड़की के नहीं ल जेबन, छोटकी के दाना। छोटकी के रुक रुक के मार ये। गे जवन अकेला कर छे गे। मार एकरा, छोड़ो ने। छोटकी के ल जेते कहाँ तुमी? छोटकी बड़की एकरा खेल खेलाबे। केहन केहन आदमी के आज से एकरा घर में जे घुसली तो टंगरी चीर देबे हम। चल गेलै? हाँ, चल गेलै तो ओ भैया, आज कथी ले लिया? हम गेल नहीं छियो। मारू ना, मारू ना। गे देख ओ भैया, ओ सुना ना, तू तबिया बने करबा। हाँ। कहै छै हमरा बात में मंजूर होता त हमरा चिट्ठी लिख फेर दिया। कही दीदी देखो। घरे जाइया तोरा सुन के नहीं कचो ना कर जाय जो सब कहि दै छियो। हां, दुनू भाई ना बतियाइ छी आ जब जे नहीं मन तो करता नहीं लाबे ना। हैं? तै आप के देखा? हाँ, भगाओ भगाओ ओकरा। के बाजे? खसुआ। हाय बनठा, लेकिन देखो ना बड़को के हरा देलकै। हाँ, त घर वाला त अपने सबके है ना, अब मंगुआ से के बियाह करते? के तो बियाह करते? करम फुटले रहते ओकरा से जे बियाह करते।